इहो खराब भऽ गेलै आ एकरो खराब होइके छलै आइए। आ खोलबै तब रिंचो उंचो नहि निकल छै, रिंच घरे रहि गेल। खोलही पड़तै, बिना खोलला नहि ठीक होइवला है। कोइ हेबो नहि, केकरा भेजिए? ए ए ए असगरुआ। हाँ, कैसे हो भैया? हाँ, सुन ना, एकटा भाई कनिया से काम कर देना। हाँ, मर दे, हमरा तो ना होता काम। सुन ना, सुन ना, किनकी काम है? उ सब ना बचा हमरा करे। अरे कथी ई- भेलो मोटर के से? मोटर खराब भगले, एकरा खोलऽ पड़तै। है तो तोर आई के मोटर ह। आब ओकरा कथी करिए पूरा? खोलबो करबो त ई ना ठीक होतो, चाइनीज मोटर ह। तऽ ठीक भऽ जेतै, एकर बीमारी हम बुझै छियै। कथी? कहलियै की? हाँ। मोरंग वाली रहै ने, ओहि चोरी चलि गेलै। ए भौजी में चोरी? हाँ, कनिया कतौ जाइ नहि है। हाँ। कनि जो ने हमरा घर से कनि रिंच लगा के। दूर में जे तोहर घर बहुत दूर ह। अरे जो ने, कहाँ है बेसी दूर, दुए छड़ में तो पहुंच जेबे। दूर हम जो कोन काम से जाइत रहलियै तोरा त। अरे तुरंते चलि अबिया, दुए छड़ में तो पहुंच जेबे, जर जब छै ने। तोरी के। जो ने। कथी लेबै कथी? अरे एगो सलाई रिंच ललिहे, एगो डाल रिंच। सलाई रिंच दू गो? एगो सलाई रिंच, एगो डाल रिंच। अच्छा, औरो कुछ तो कहि दे। ना ना, भऽ जेतै, दुए गो रिंच में भऽ जेतै। गिरीश तिरीश से गिरीश लऽ जा, गिरीश जो। हो तेला। कते अथी है, देखै छियै, कहैत रहै छियै नीकसँ कुटान कऽ दिअ तऽ देखै छियै कते टूटल है। आधा से बेसी तऽ धान में चाउर में खुदे निकलि जाइ है। धानो छोड़ि देले है। कूटऽ तऽ एहिमे तऽ मोने नहि लागैत रहै है। मिल वाला सब महगाइले जाइ दिनो दिन। भौजी छियै? की है? भौजी। ए कथी? हे भौजी, हमरा तऽ कथी कहू, बैठू कि ना? बैसू ना, कथी भेल? कोन काम? एहि के दारी बैठी छी, अकेले बुझाइ छी भौजी। हाँ, दीदी गेली चौरी, भैया गेले वही चौरी, हमरा कल के चार फटक दिया। अहाँके भैया वही चौरी नहीं गेल है? आ देखलिए वही रहल मारे बैठ के भाषण करी अहाँके भैंसुर। भैया? हाँ। तब अथी है जेंट्स इतनी भाषण कर। हाँ, सुनू ने भौजी, दूर रुकू ने, गर्दा पड़ैया, हम जे कहै छी से। कहू ना, कथी कहै छियै? गर्दा पर अबै छी तऽ केना कहब? ए तऽ काम नहीं करू। कहलिए भौजी, एगो बात कहू? कहू ना। तू रुकू ना, गर्दा पड़ैया। है तऽ काम नहीं करू, कहू ना। काम करब, किनका बतियालू तऽ काम करब। कहू, कथी कहै छियै? कोन जरूरी काम है यहाँ के? कहलिए आई भौजी, बियाह कऽ के आयल भैया, मझिला भैया, आ 15 ही 20 दिन के बाद में विदेश से, तऽ अहाँ केना रहै छियै? उहे पूछे लागी हमरा काम रोका देली? ना भौजी, वो पूछे लागी ना, वो एगो बात कहै छै, केना यहाँ रहै छी ये? केना ई दुनिया चल? एही गांव में हम देखै छी दोसर मौगी सबके तीन तीन चारि चारि गो धिया पुता है। हाँ। आ घर वाला विदेश है, आ छे देखैत रहै छी दोसर मर्दबा जोरे गेल पैसा छोड़ाबे तो 2 घंटा के काम में 8 घंटा लगेलक, तब पैसे उड़ा देलक। तऽ हमरा कथी तो सिंगार- कहै ओने काम करे के लागी मारे बहनी से मोन काम। ना भौजी, से नहीं कहली अहाँके, सुनू ना। ओहन स्वाद के बात नहीं करू हमरा लग। हम अहाँके उ बात नहीं कहै छी कि भौजी अहाँ उ काम करू, हम ई काम कहै छी जे कम से कम अहूँ आदमी छी, अहूँ इंसान छी। नहीं बात बुझलियै? हमर बात बुझै छी ना? हे जे अहाँ जे राय विचार जे दै छी ना, ओ अहाँ अपने लूक बुझली कि ना, हमरा लग सेट नहीं हुआ। हम बुझै छी भौजी, अहाँके दुख लागि गेल, लेकिन दुख वाला बात ई हेबे ने करे। कोन बात कथी ला करै छी? हम कहै छी अहाँके, हमरा जे कोनो दिक्कत है नहीं, दिक्कत है ना। हम कहै छी भौजी, कते दिन विदेशिया पर यहाँ पैरा तकबै? हमरा तऽ बुझाइए भैया उम्रे कोनो, हमरा बुझाइए मलेशिया गेल है। मलेशिया में ओहिना तो छोड़ू ना भौजी, ओ सांप जे कहै छी, सांप केकरा कहै छै? कथी सांप? न कहै छी मलेशिया में सांप है? अरे मलेशिया में छोड़ियो मौगी के सांप कहै छै। अच्छा ई कहू तऽ भैया अहाँके फोन करिए? करी नहीं तऽ। कहियो कहियो टाइम मिली तऽ करी है। भौजी, से बात नहीं, ऊपर के मन से हम अहाँके कहै छी ना, हमर बात अहाँके खराब लगिए, अहाँ नजर फिरैयौ, आ हम जे बात जे कहै छी ना, से बात पर कनिका ध्यान दियौ। हे उ हम एको साल 2 साल 4 साल में होते ना तऽ हम पेड़ा तकबै आ दोसर मौगी लेखा। सुनू ना भौजी, अरे अहाँ तऽ गलते बात बुझि गेली रे। अहाँके रुपैआ खर्चा न है तऽ घूमू फिरू, 200 400 कोन भारी बात है? हमही दऽ देब अहाँके, कोनो बहाना से जाय मार्केट जाय, मन बहलायत। अहाँ कथी ला देब? हमर घर वाला पैसा ना कमाए से। आ घूमे के मन रहत त घूम लेब ना। आ भौजी- भैंसुर है, दीदी है, कहब जे चलू भैया घूमे त ल जते ना। अहाँ के में कोन टेंशन होइया? कथी कही हम एकरा केना कही? उहे ला हमरा ला सिखाबे। भौजी बोलो ना कथी ला भौजी देखियौ, भौजी करै छी? हम अहाँके कहै छी, अहाँके कोनो खराब बात न कहै छी, काम धंधा सब दिन के बात है। एहन एते बड़का घर में जवान छी अहाँ, आय छी कि नहीं छी से कहू तऽ? आ घर वाला नहीं है, जेहने बियाह कैलक तेहने घर वाला चलि गेल। घर वाला के सुखो न जानै छी कि कथी के कहै छी घर वाला, कथी के कहै छी घर वाली। अहाँ के कथी के दिक्कत होइया? कोन काम चल छै नगर से कहू ना। आ काम से तऽ कथी भौजी, अहीं के देखी एलियै। हमरा देखा हम कथी मर गेल छी जे हमरा देखै लिअ? कनिया। हाँ दीदी। अखन तक नहि भेलो? हम भऽ गेलै या ई बात पता बात न पताबिय। कथी कहै छी? आ नहीं आयल छलियै अथी सामान लागे, वही के घर वाला कहलक सामान। कोन सामान? उ रिंच तींच कहने है घर वाला। तब उ कथी लागे बतियाइ छलियै? अरे रिंच मांगे तऽ देती तब न जाबे, न देलक तऽ बात आइए त एक बार जे कहले जे भेल रिंच मांगलक। जा बात में भुला गेलियै भौजी, रिंचे मांगे आयल छलियै, रिंच दियौ ना। रिंच मांगे लाग छै कि गप करे आयल छलियै? रिंच मांगे आयल छलियै, हम कैला गप करब? रिंच मांगे बात पताबे में तऽ अहाँ के आइए ई काम करे से अहाँके मिलियो कथी? ए भौजी कैला यहाँ अपना दियादनी के कोनो बात कहि देलियै? हमर अहाँ अपना वाला बात कैला कहि दै छी दियादनी? हम अपना दियादनी से कोनो बात नहीं छुपाबै छी, अपन बड़का दीदी लेखा मान छी, ओते हमरा लग चुगला नहीं लारू। सुनो हम कहै छी काल्हि खनी शनि है, चलू हमरा जोरे कोनो भाना से फिल्म देखे। झरकाइए हम देब हैं फिल्म देखे ल जाना तो अपना बहू के, आ नहीं हो तो कह ले दोसर। सुनो ना हाँ। भौजी, हाँ कैला मोन खिसिया डराबै गेल? छै। ए कैला खिसिया गेल? बड़ बढ़िया फिल्म लागल है। देख गो न तू। अरे चलू ना भौजी, नाश्ता पानी के खर्चा हम ही देब। है? अपन खाय लागी तऽ अथिये 200-400 के लागी नहीं सोचू ना भौजी, है तीन चकिया पर बैस के चलब। कहाँ एलै छोड़ा के? कते देर भऽ गेलै गेला? गेलै घरे रिंच लबै ला कि अब कतहु भागि गेलै? नहि बुझाय ओते, हमरा अपने जाय पड़तै। जाइ छी अपने देखै छी। हम कहै छी ना भौजी, बात बुझू ना। अरे आइसक्रीम खायब, चना चटपटी खायब आ साँझ तक ले घूम के चलि आयब। जनबो न करती ना अहाँके दियादनी जानत ना अहाँके भैंसुर जानत, आ घर वाला तऽ बुझबे न करत। हाँ नीक बुद्धि सिखाबै छी नहीं आवाज खसुआ। सुनली दीदी कि नहीं सुनली कि नहीं? सब बात सुनली? लाज लागै छौ तोरा? ए, तो बोल, ए। रीच ले आयल छल। हे, तो यहाँ को को निकल निकल निकल। अरे एतऽ लाठी झाड़ झाड़ के मारे। कथी भेलै? कथी भेलै? अनजान आदमी के तू घर पर है? भैया पटा न भैया, तू ने कहला कहने छलियै हमे रिंच लबै ला। गरीब आ गेल कहा कि हमरा जरा फुसु फुसु करे अनसन जब आ कोनो कोनो गप चुगली लागो कथी? आइसक्रीम खियाबे कथी कथी कहै छलो? हाँ आँखि में गंगा के है। कनिया के कहै छलो? अरे हे अहीं के समय अपना घरे हैं कहीं ना चल रहे हाय वन देवर हमर विदेश कहै छै हमर वन। हां की लगाबै छते? वन सोच नहीं छै। फोन सोच छी कथी ले कहलियै तोरे? तो तोरा हम कहलको हमरा घरे नहीं जान घर आ तोरा एक बार ऐसे भाई आइसक्रीम खिबे छी हमरा बाबू के। भऽ गेल उड़बा के लागे हैं? बिल्कुल ना चल हो भाग भाग ना भाग ना बेशरम कहा के लाज कोन- कोन खराब- कोन खराब खराब फिल्म तोरा देख ले फिल्म भागो भाग नहीं दे। आइ के बाद हमरा हमरा घर तकबो करत त सारम बत्ती जका चीर देबो। हां बुझलियै? देख न पठा न बाहर हमर घर से निकल। अल्लाह पति त कहाँ के। आ तू अनजान आदमी के के घर पठा दै छी? है त अनजान आदमी तऽ कते बढ़िया आदमी छलियै। अहाँ नहि छलियै घरे, ओहि चोरी गेल छलियै, रिंच के काम पड़ि गेलै तऽ ओकरे भेजने छलियै। हम क्या गेलियै ना कथी नहि पठाबू ककरो। हां दोसर तेसर के घर में कथी करत? कनिया के कथी कथी कहै छलियै? था छौ त देवर विदेश गेल छै, गांव समाज के आदमी देखते कथी कसतै? बदनामी तऽ हमही होबे ना। हाँ, बात तऽ सही है। दोसर तेसर दिना आब कहियो सार लुचल अपना घर भेजो अपना घरे भेजब अपने बना जो दे रिंच लाके लोग सबके पठाता। आ, ठीक है, हम अपने रिंच लगा कनिया तू काम कर। ठीक दीदी। कोन घर में है रिंच? ओ घर में है जो। ठीक है लोली। बोलर खसुआ के आब जे देखबी हम एम्हर तऽ हम टंगिए तोड़ि देबै, झरकाइए देबै गरम पानि लऽ कऽ सौंसे दे पका देबै, छाती फटैया।